बाप रे, कते गर्मी लगियो बा हो। लाइनो कटि गेलै, अभिये कटऽ के छलै लाइन के। कहले क्यों नहीं रेस्ट करब, से नहीं रेस्ट भेल। काम करैत करैत पत्तन पड़ि गेल। कोन घर में बियाह भऽ गेलै से नहि जानि। बा हो, कते गर्मी लगै। कखनी लाइन एतै से नहि कहि। कते गर्मी लगैया। ठाढ़ होइ छै तऽ आरो देह ने झरकबे, रौदे लागै है। बाबा, हम आइ एते मर्दबा तब देखेबे लकबा वाला के। बियाह कऽ के आनि कऽ धऽ देलकै हम टुटली मरैया में। अपना घरे एसी कूलर सब में रहै छलियै, एक रति ने लाइन कटै छलै, इन्वर्टर लागल रहै छलै। बाप रे। रे बा। कते गर्मी लगै है। इएह सब देखऽ के बाकी रहि गेल छल। इएह सब देखऽ के बाकी रहि गेल छल। रे बाप रे बाप रे, सौंसे गाँव के बेटी पुतोह सुधार ले, लेकिन ई धोछिया नहीं सुधरतै, ई नहीं सुधरतै। हाय। हे, हमरा गाय सार नहि पारू से कहै छी। कते गर्मी लगी है। बुढ़वा ठार छै आ ई नहि ना कर रहल छै। शरम नहि होइ छै ओकरा? बुढ़वा खारे तऽ हम कथी करी गर्मी में? इन्वर्टर कथी ला नहि लगाबै छियै? हाय, मुँह कान झापल। बुढ़वा के हम कर्जा खेने छी से। देखी देखियो। मुँह झापन, अहाँ झापू ने अपन मुँह। एना कह, एना कह, हम कथी ला झापू? गे धोछिया गे, आइ तक हमरा कोई ससुर भैंसुर एरियो नहीं देखलक हन, बूढ़ भऽ गेलो हन तैयो। आँय? सबटा तोरा नहि तोहर घर उघार के बसायल देखने छौ। हमरा गर्मी लगैया, बेसी नहि बाजू से कहि दै छी। हाय, हमर की बसायल रहतै? वएह दिन में छोड़वा के कहले जे बियाह नहीं कर, ए लव मैरिज करब, लव मैरिज। आ तब कत दिन से लऽ एल हन बेशर्मी के उठा के। हाँ, तऽ ताहिमे नून मसाला तहूँ लगबै छलहक ने? हैं, तेल हे, का बेसी देखू ना। बाजतै नहि। का देखू ना। लोले के थुइर देबा हमे, लोले के आ यहाँ के छोड़ि देबै हम। अहाँ से कम नहि छियै से कहि दै छी। गर्मी लागल है ताहि दुआरे। गर्मी लागल। गर्मी तोरे का लागल छै, हमरा सबके थोड़े गर्मी लागल छै। सारा दिन आँय? हमरा सब बेटी नहि पुतोह नहि सब मुँह काले लगबै छै। कहलकै जे हाँ? माटि के दे छै ने, हम सब कहाँ नुआ उघारि के चलै देखी छियै। देखी, गइमे गइमे इहो सारा धुआ हे, बेसरम भेल जाइ छै। हमरा ला बेसी नहि ओना कर दे फटल फटल। हे कनिया, हे केहनो टोन बाजार के लोक रहै छै ने, केहनो अथी के लोक रहै छै ने, तैयो लोक हमरा सब सबके ओतऽ जींस वेस्ट पहिरे, साड़ी पहिर लेने छी से बहुते। हम कहि दै छी, नहि हमरा झाँपै झाँपि छी। ले, एना लोक झाँपि लै छै। हम नहि झाँप कऽ रहब। झाँप झाँप झाँप, एना झपने रहिह, अपने रह ने। हम नहि झाँपब तऽ नहि झाँपब से कहि देली, बुझलियै ने? रे से की बा। ये? 24 घंटा घूंघट में सासू जी हम रहब ना। मॉडल जुग के कनिया हाई, इतना शासन सहब ना। ससुर भसुर के आगे पर्दा में हम हूँ लुकाई काहे, खाई अपना मर्दा के कमाई ल जाई काहे। बुझलियै? बाप रे बाप रे बाप रे बाप, हमरा तऽ बुझले नहि रहै ई सब बात। हाँ, जे से के कमेल खाइ छै तऽ यानी कि लजैबो नहि लोक कर छै। गे धोचिया के जानमल, गे निराशी के बेटी, गे भिखमंगा के बेटी, गे कहै हम छी, सब नहि गाय रहियै गे। बाबू। हाँ, गे बुझलियै हम ना? सब से के बहू नहि रहियै, ससुर के पुतहु नहि रहियै गे, गे गाँव समाज के लोक नहि छलियै गे। छी तऽ छी, हमरा सबके ओतऽ एहने रहियै तऽ एहने रहब। साड़ी पहिर लेली तऽ भाव बढ़ि गेल या। ए तऽ तो जे अगर मॉडल जुग के कनिया छी तऽ हमहूँ स्टैंडर्ड जुग के साउस छियै। तोरा सिखा के रहबो धोचिया के हम बेटी। नहि सिखबै तऽ नहि अये, सिखबै। सुनू जे ना। करैके यऽ से कऽ लू, ये। बुझलियै कि ई ने? जींस टॉप आ ई मॉडल जुग के आ कनिया अपना सुनू से ना। लगन बन हमरा लगन बनबे आब करबै। जे छै ने, दुनू आदमी के जे छै ने, एकदम से मॉडल बना पड़त, बुझलियै ने? रे सरा दुआ, तोरा तऽ मन होइ छौ जे हम मॉडल बनी जे तऽ ओ छौड़ा मॉडल बनी। नहि, डंटा वाला मॉडल, तेल लगा कऽ दे दनादन, दे दनादन। रे टाटी वाला बेटा गाँव में नहीं छौ आ जुआन पुतोह पर हाथ उठेबही, की कहतौ लोक? आँय? इएह टा खेलक हमरा। हैं? ये है। कहै छलियै हम लव मैरिज में नहीं घर जायब, घुसल- लव मैरिज में नहीं एकदम नहीं से जायब। लंबा लंबा सांस आ- लैत हेतै। आ की करथिन, बेटा छै, ओकर पसंद छै। हमर जिंदगी कते दिन ल आब भोगा। ऐ देख, तोरा दूगो में से अब एगो फैसला करऽ पड़तौ। कथी फैसला या करऽ तऽ तू पड़तौ? हमरा हिसाब से रहबिही या तऽ फेर तो अपना हिसाब से रहबी। तो अपना हिसाब से रहमे तब झोरा बोरा उठा आ गाड़ी धरा दे छै, जो से लगा। हाँ, एकदम जो से हम लगा। अपना हाँ, हिसाब से जो। रहबै, अपना हिसाब से। हाँ। कुर्ता पैजामा लगा, धोती कुर्ता लगा लगबैत रहिए। लेकिन हमरा घर में रहमे तऽ हमरा हिसाब से चलऽ पड़तौ। देखी हमरा पुतोह के। हाँ, उ देखै हम नहि छी? बुझै छियै। देखै छी संस्कारी पुतोह के? हाँ, तऽ जा ना। आज तक 5 साल बियाह के भऽ गेलै, टोला टपरा के मौगी आर ए, लुका लुका दीदी। के मुँह नहि देखलकै। नहीं मुंह लगबो, सास ससुर एगो माय बाप के समान। हमरा तू बेसी ज्ञान नहि पेला से कह दै छियौ, हे बुझली कि ना? कन्या, एकरा ज्ञान नहि आबैया बेसी पेलै ज्ञान ला। एकरा बेसी ज्ञान नहि दह। हाँ। एकर बाप के जे छै ने बड़का कॉलेज चलै छलै ज्ञान वाला ताहिमे से ज्ञान लऽ के एकरा आयल छै ज्ञान तऽ हम ऐसा हमरा बाप पर नहीं जेतै से कह दै छियै छोड़ि देने छी देखो छी। आ गै my गै बाबा नहीं मारू छौड़ा नहीं नहि, नहि, एकरा लगेनाइ जरूरी छै। दह, दहक, दहक। My गै भैया अगर तू मॉडल जो के पुतौ छी तऽ हमहूँ स्टैंडर्ड जो के अरे सास सुन सुन हैं? आब कनि हम छोड़ा से गप करै छियै कहै छियै एकरा लऽ जाउ। छी। छौड़ा से तू। नहि नहि एने सुन पहिले हम केतनो स्टैंडर्ड घर के बेटी आबै छै तऽ ससुरारि मे पुतौह बनि कऽ अबै छै आओर ओकरा ससुरारि के ढाँचा मे ढलऽ पड़ै छै ओ राजा घर मे कहै छै जनमाने रानी नहि होइ छै राजा घर गेने रानी होइ छै आ तों जे हमरा कै पढ़बै छै तऽ तोहर बाप बलिस्टर हेतौ ने तऽ तू अपना बाप घर जे है तऽ जींस आ टॉप लगैहे लेकिन हमरा घर अइले हन तऽ हमरा ढाँचा मे ढलऽ पड़तौ हमरा संस्कार मे पलऽ पड़तौ आ नहि बापे समझ घर गेली? जेतै आ नहि तऽ फेर जो बाप हे बापे घर जेतै तऽ भेज दहक मैं- नहि, भेज दहक दीदी उ कुमार में जे कर लिए से कर लिए आब बाप जे है रे छै बाप। रीति हमरा रिवाज तो ओ करू ना ने सब आदमी पेरे हमर भाभियो आर पेरे पेरहै छै ए, कपड़ा खराब ए। नहि रुकू ने कपड़ा खराब नहि होइ छै पेरहै ला लोक पेरहै छै जा बाप घरमे रहै छै या कतौ गाँवसँ बाहर रहै छै तऽ अपन कुछो करै छै समाजके लोक तऽ नहि देखै छै ओकरा आँ जब ससुरारिमे आबै छै लोक तऽ पर्दामे रहनाइ सीखै छै ससुर भैंसुरके लाज लिहाज केनाइ सीखै छै आँय लेकिन तोँ तोरा तऽ बुढ़बा भनसाके दियोर बनेने छी आँय? माया ए, तू हट। बाजू जखन एकर बियाहके बात चलै छलै ने हमरा बेटाके संगे तऽ सब हमरा ओहिठामके लोक कहलक जे ओहि लड़कीसँ बियाह नहि करऽ एना छै ओना छै एना मॉडर्नमे रहै छै ककरो नहि गुदानै छै आ एहि घरमे एलै ने तऽ हम तऽ बुझिए नहि रहल छै लोक कहने छलै से सच छलैए आ कि हम जे देख रहल छियै से देखक वएह लड़की छै दीदी चलू ने घास लऽ जाइ छियै हाय तोरा दुनू के घास भूसा नहि करैके छौ तऽ जते घर के काज काम छै हँ घर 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 सबके सजा बजा के रख आ घर के हाल उदगों उदों जे भी छै काज रोजगार हाँ। से दुनू कर ग जहिया हमरा बाहर नहि जकाँ निकलैके बुढ़बा छै। बुढ़िया हम भऽ अपने जेबह तहिया एखन घास जुआन पानी छी लऽ ना। जइह हमरा घर के बेटी पुतोह नहि कत घास कहियो भूसा घास लऽ लऽ जाइ गेल छै। हँ आइ समा जे कहबै से करबै सेहे नहि करऽ पड़तौ कियाकि सीधे उंगली से जब घी नहि निकलै छै ने तऽ ओकरा टेढ़ कऽ के निकालऽ पड़ै छै आ ओ हमरा से बेहतर केओ नहि हाँ। जानै छै पहिले हम सीधे सीधे निकालै छियै नहि अखन सुनै तक छियै तऽ टेढ़ सासे करै छियै। डंटा उठल है ना? हम तऽ बड़ इज्जत केलियऽ आ जहिया हम डंटा उठा लेबऽ आ बाबूजी नहि डंटा करता की ना ऐसे ही नहीं मानते रहे ना तकरा बाप के बोला के ना 10 गो के बैठा के बेइज्जती करा के दुनू बाप बेटा बेटी के विदा कर देतियै अच्छा माय आब नहि करतै ना माय छोड़ि नहि दियौ। बिताउ ना भऽ गेलै आब नहि एना करबै नहीं पीतौ नहीं पीतौ गर्मी सब आइ के लागै दिन छै। से हमरा देखै ला नहीं मिले पीठ आ आंग पीठ पेट उघार अच्छा चलो आ आ जा, एकदम से जा जा भीतर जा जा कोई भी अंगना में आवे तो लबर लबर है सिखा दियो ओकरा आ माय खाय लए कथी बनैया तरकारी आर कथी छौ तरकारी अथी घिरा छै घिरा छै दालि नहि छौ हाय, हँ दालि सठि गेल कदीमा के पत्ता के हँ बेसन में लपेट कऽ आ कनि चहटगर के बनाब करू अच्छा बुझल ना? अच्छा ठीक अहाँ के एक से दिन कहलो कदीमा के पीछे नहीं लागल रहू हमरा डॉक्टर बना के नहीं माय छोड़ि दियौ ने बाबूजी के मन करै छै तऽ बेसन बाबूजी में खा लपटा लपटा खैता बेसन में लेत। कथी लए अहाँ अपन नहि जीव अहाँके कतरै जी छियै? एहि अहाँ नहि खायब हम नहि खाउ जा हमरा ला तब एते दालि बना लिह हँ। आ ओहिमे दूगो आलू धऽ कऽ चोखा बना दिह ओकरा दिहो बेसन लपटा अच्छा के ठीक छै हम बना दै छी नहि झगड़ू बाबूजी अच्छा नहि झगड़ू जा जा बना दै छी आ सब चीज छौ ने कुछो दोकान से आनैयो पड़त नहि अभी ने साँझमे ले आयब आ कुछो घटल रहत तऽ दोकान जाइके तऽ कहियो ओकरा लवघरिया के धिया पुता के आनि देतौ अच्छा ठीक छै हम देख लै छी ई शासन अहाँके पहिने करऽके चाही बुझलियै ने ई शासन पहिने केने रहितियै तऽ बहुत पहिने सुधरि गेलै आ कोनो बात नहि पहिने जे करितियै आबिते अयलै तखनी जे करितियै तऽ लोक कहितै जे सास बदमाश छै तैँ ओकरा पहिले मौका दै ककरो भी पहिले मौका दी आ नहि सुधरलै तब ओकरा सुधारैके कोशिश कोनो बात करू नहि सुधरि गेलै ने हाँ। देख एक दिन दू दिन तीन दिन आ बीच बीचमे अहिना डोज दैत रहियै देखियौ समझाबैत। केहनो खराब बेटी पुतोह रहै छै ने तऽ ओकरा चाहे बेटी रहल तऽ माइए सुधारै छै आ या पुतोह खराब रहै छै तऽ ओकरा सासे सुधारै छै हाँ। आब जे ओकरा हम भगा देबै नहि, कतौ नहि, कथी कऽ देबै नहि। तऽ फेर तऽ कतौसँ पुतोहुए अनबै आ भागबऽ के बात ओएह ने ओहिना कहली। डरायल धमकायल जाइ छै ने ओकरासँ अगर खराब चलि अयतै तब हम की करतियै खाना भऽ जेतऽ तऽ दलान पर नेने अबिह हम दलाने पर बैसै छियै आब हम बात जाइए कि बुढ़बाके खाय लए लऽ कऽ दै लए जाइए ई बुढ़ंगरा तर हमरा पेरने रहै छै हाय अहाँ सब कुथी तमाशा देखै छी आँय अहीं कहू हम मारलियै पुतोहके तऽ कोनो नाजायज केलियै आ ई ससुरारिमे जाइ छै तऽ ससुरारिके हिसाबसँ रहतै ने बेटी पुतोहु जकाँ रहतै आँग पीठ झाँपि कऽ लुरि व्यवहार सिखतै पुतोहु जकाँ रहतै की उदाम चलै छै जे हम मॉडल युगके कनिआँ छी ई केतनो मॉडल युगके कनिआँ भऽ जाइ छै ने तऽ ससुरारिमे जाकऽ पुतोहुए कहाबै छै दादी नहि कहाबै छै ताहि दुआरे अहूँ सबके कहै छी जे गलती हमर पुतोहु केलकै से अहाँ सब नहि करब केतनो बड़का घरके बेटी छियै ने आ केतनो जींस टॉप लगा कऽ चलै छियै ने तऽ ससुरारिमे जायब तऽ कायदेमे रहबै तऽ फायदेमे रहबै जे सास ससुरके है जे संस्कारमे सास ससुर जिए घरवला जिए उहे संस्कारमे जिएके कोशिश करब बुझलहुँ।